करे पड़तै। काल्हि देखै छी, चलू। ओ ट्रैक्टर वाला बढ़िया जेते कादो को दहक, तेहन के कादो को दहक से जोन सब के मोन लगते रोपे में से औंठा गोसे। बढ़िया जेते कादो को दहक, हम जोन सब के कहने आबै छियै। बढ़िया जेते मगर कादो कर रहल छी। जा धरि कादो करै छै ने आ ता धरि जाइ छै जन के ओटिया ले। कम से कम दूओ गो जन हमरा भऽ जायत तऽ रोपि देबे करतै। दू दूओ कट्ठा रोपतै तऽ 4 कट्ठा खेत छै, तऽ आरामसँ हमरा रोपा जायत। भवानी शिव से करथिन रजिया महादेव, अब घर बान्हब कहिया, अब घर बान्हब कहिया महादेव। ए, अब नक्षत्रपुर घर- वाली। मालिक। हाँ हाँ। की बात? कनि धान रोपि देबै। कतऽ कादो करेलखिन हँ से? ई रोड नहि गेलियै अथी वाला धूर वाला, ओहिके बगले में कादो करेलियै हन। बेसी दूर नहीं ना है। किया बेसी दूर रहतै तऽ की बात छै? बेसी दूर जे रहतन तऽ गाड़ी रिजर्व करे पड़तन, हम सब गोरे गोरे नहीं जाइ छियै। अरो भाय, एते रहीस भऽ गेलै जौन सब है, एकरा स्कॉर्पियो कऽ के आ तब रिजर्व कऽ के लऽ जेबै धान रोपबाबै लए। बरियाती छै की? बरियाती जेबै से की से गाड़ी बुक कऽ के लऽ जायब? ए सलेंसर बाबू के जे गेलियै धान रोपै लए 5 कट्ठा तऽ स्कॉर्पियो ले गेल छलै रिजर्व कऽ के हमरा सबके। अच्छा छोड़ो छोड़ो, हमरा लगे में खेत यऽ, रोपबै तऽ कहू हमरा। अरे हम हिनका केना कहि दियै, जाइ छी अपना सिया से पूछि के अबन तब कहबै। ठीक छै, जाउ पूछने आउ। हाय सुतल छह जब धान रोपै ला? अरे के है कन, केकर धान रोपे के है? चुनालाल मालिक आयल छथिन, कहै छै कि जे धान रोपि देबे ला जब हक। जो ओकरा भेज, एकरा भेज दिया तब। हाँ भेज ओकरा। अच्छा ठीक है, भेज दै छियै तऽ हम। जोनो बोन के अढ़ाबै में बड़ा फेरा छै। कहलियन मालिक जाथुन ना हिनके बजाबै छनि। है अहाँ के से कलेक्टर या की उठ के नहीं आबि सके जा तो? तब तऽ 9 बेर का धान हिनका रोपा जेतन। जे मालिक अबै छै से जाके हमरा सिया से बतियाइ छै, तभिए जाइ छै धान रोपे ला, हमरा जाय दै छै। हाँ प्रभु हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? चलू कका चलू। आथिन मालिक आथिन। अहाँ कहलियै घर वाला बात करत, एतऽ तऽ मौगी सुतल छै। मौगी नहि छै मालिक, हमर घर वाला छै। जार लगले ने तऽ हमर वाला साड़ी ओढ़ि लेलखिन। अरे तुरी के मर्दावा हो के मौगी वाला साड़ी ओढ़ता है। आय देखते हैं थोड़ा तकहाक है। मालिक भ के हम ठाढ़ छी है आ जौन बनिहार सब रहीस जेतना के आ सुतल छै है। एहनो सब होइ छै जौन सब। ये पुछियौ ने रोपतै कि नहि रोपतै? हयौ सुनै छियै क्या बात है? मालिक कथी कहै छथिन तऽ धान रोपबै कि नहि? अरे कोई बात नहीं, रोप देंगे। बोलो उसको 500 रुपये कट्ठा लगेगा। कहलियन मालिक। हाँ। कहै छन 500 रुपये कट्ठा। हे 500 रुपया कट्ठा चलै छै है? हमरा हाथ सिखबै छियै है? बूढ़ भऽ गेलहुँ हन खेती करैत करैत, आ कहियो ना हम देने हेबै 500 रुपया कट्ठा है। हमरा की तऽ माँ करै छियै? हाँ है, एक बार और पुछियौ तोड़ै लए। ये ये क्या हुआ? मालिक कहैया कि एक बार और दाम तोड़ै ला। अरे यार उसको बोल दो 500 रुपया कट्ठा, 2 टाइम नाश्ता आ चाय देने के लिए एक बार। कहलियन मालिक सुनत ना। की भेल? हमर घर वाला कहै छनि हाँ कि 2 टाइम नाश्ता हाँ। आ 500 रुपया आ जे खर्चा बर्चा होतै गुटका फुटका में से दे देबे ला। जा जा जा, ई की बाजै छियै अहाँ ये? आय हम बैजाथी छियै की? हम नहि बुझि रहल छियै खेती केना होइ छै नहि होइ छै आ जौन भरिया केना लै छै से। कहले मालिक आय। एने आबू, कथी एना आबै करै छी? हाय मालिक हल्ला नहीं ना करथुन, कांच नींद में होय, उठ जतन त मार बैठते ना। ए अहाँके से अभी भरि दिन सुतले रहि जाइए? हाँ हमर साय भरि दिन सुतले रहै छै। कतऽ जा कऽ ओकरा कथी के खगेता? कोठी के कोठी चाउर है, धान है, गेहूं है, दाल दलिहन सब हमरा घर में पड़ल है। हमरा कोनो चीज के कमी जे हमर स्या जात बौआ ला काज करे ला। कमाई तमाई ला नहीं जाइए? कमाई ला कला कतौ जेते हमर स्या? आ कोटा में चाउर गेहूं भेटबे करे छै, कोनो कोनो जेना सरकारी वाला चलबै छै त पैसा खुचुर खुचुर अइबे करे छै, तो हम ही नहीं जाइत छी काज करे ला। हम ही काज छोड़ा देली, कोई अपन घर में सुतल पड़ल रहते, देह में त ताकत रहता। अरे तोरी के सरकार तब एकरा रईस बना देलकै, की जते की खटै ला हैं ये। हाँ कहियो ने 200 रुपया कट्ठा रोपि दै ला। देख लेथिन ना, ओकर बात ना हिनकर बात। हाँ। आ 400 रुपया कट्ठा दे देथिन, हम कह दे छी रोपि देला। हमहूँ सब गरीबे छी, 200 रुपया कट्ठा रोपि 400 रुपया नहि हम देब, कतौ से हम सकबै एते से कहू हैं? त ठीक, हम अपना घर ला सब पूछै छियै केना कानी कहै छै, तब हिनका हम कहबनि। अच्छा। हाँ। पुछियौ ने, कनि पुछियौ ने। ये क्या हुआ? मालिक कहैया कि 200 रुपया कट्ठा रोपि देबै धान। कहाँ गया, कहाँ है मालिक? अरे बात छथिन। भागते है कि नहीं भागते है? भोर से कितना आदमी आके घूम गया आ आपको कह रहे तो एरिटेरी बतिया रहा है। ओए धान रोपवाना है तो सुनिए मेरा बात, 500 रुपये कट्ठा धान रोपनी होगा, नाश्ता पानी और ठंडा बीच बीच में गुटका पानी सब देना पड़ेगा। मंजूर होतै त रोपबैथिन आ नहीं मंजूर होतै त नहीं रोपबैथिन, ठीके कहै छै। बाप कालुआ, हम रोपाएंगे, हम जाते हैं। जाओ जाओ, 200 रुपये वाला कट्ठा जौन मिल जात ना तो रोपवा ले ओकरा से। आगे मुँह गया तोरा मना के नहीं छियो कि एहन एहन अगर आबे कोई तो ओकरा भगा दी है, आ तू किया नहीं भगेली गे? अयो मालिक छलै तै ने अगना में बोला। बाप के अलुआ मालिक छै लेकिन कहियो बेर मुसीबत में काज आ जेतै, तै के चलते हम कहली जाइ छियै कहे हिनका। बहिन गोस्सा कहाँ के मुँह जोहार सनका होइ छै। देलक हमरा से। खेवारपुर वाली छियै ये, खेवारपुर वाली। देखक देखक है, सुतल छै है। पहिले के समय में लोग एक टाइम सुतै छलै है, आब अखुनका समय में लोग 2 टाइम सुतै छै, रातियो सुतै छै आ दिनो सुतै छै है। एते सुतनाइ होइ छै है। एकरा उठायल केना जाय, देखै छी उठा के। ये खेवारपुर वाली, ये खेवारपुर वाली, हमरा के डकैती कऽ के चलि जेतै तब हो ने पता लगतै एकरा। आँय, एते उठेलियै आ तब हो ने उठलै हन, आ तब हम पैसे रहै छी, कनी देर उठतै ने आ तब हम ओकरा कहबै धान रोपि दै ला। चिक बिताबत खैनी खा लै छी ताबे। मोन तऽ होइया कि खेतियो बाड़ी हम छोड़ि दू। आँय, जोनो बनिहार सब जल्दी मिलैत नहि रहै छै, आँय, पुरना लोक सब भेटै नहि छै, आ नवका छौड़ा सब छै से कहै छै हम रोपबे नहि करब धान सब। आँय, सरकार छठियारी से लेके आ कठियारी तक देबै देबे करै छै, तऽ किया जेतै ओ कमाइ लए? आँय, आ किया नहि रही जेतै, रहतै ओ? आँय, हम कहै छियै आब उठतै, आब उठतै, ई तऽ मतलब फोप कटनहिए जाइ छै आओर जोर जोर से। हैं, जा जा जा, हे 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 हे, हम छी मालिक ये, हम उठेलू नहीं उठले ते हम तो बैठ रहलू। कतौ भगलियै ये, मरबै ई भाई किया गेलै हन? ऐ, तोरा देखाई नहीं दै छौ, कते जोर से धक्का मारले, चोट लाग गेल। ये की कहू, ये चोट तो हमरो लागल के मागे। उठो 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 ये। हाँ। हम अपने परेशानी में छी। परेशानी की भेलू, किया भगल है अंगना से? की कहू ये, हम सुतल चले जाने तेने आ एगो बुढ़वा जाके आंगन में हमरा लगन बैठ के, कथी कहू आगे हम। हैं, कथी बजै छी? ये की कहू, हम तऽ लुटि गेली, बर्बाद हो गेली। गदा गदा, हम केकरो मुँह देखाबे लायक नहि छियै। है, की बजै छै, भेल वो कथी? ये बुढ़बा बुढ़ौरा, ये बुढ़बा बुढ़ौरा हमरा सुतल में। अच्छा, तऽ ई बुढ़बा। बौआ, तोरा कन्या के हम किछु नहि केलियौ बौआ, हम काज से आयल छलै बौआ। बुढ़बा बुढ़ौरा हमर कन्या जेना तेना सुतल रहली आ तोरा के कहल तो गो मौगी मेहर रहते घर में जेना तेना सुतल, आ आके तू ओकरा निहारैत रहबौ आ कहबौ कि हम गलत नहीं छी? गलत छै कि नहीं? जब दियो। रे बौआ, तोरे फायदा छै रौ, हमरा गर्दन नहि दाब रौ। हमर फायदा छै? बाजा, कोन फायदा है हमर, बोला। कहलियौ बौआ, 4 कट्ठा खेत ये, जो नहीं मिलैया, धान कनि रोपि देबही? आय, ई धान रोपनी दुआरे आयल छलैया? गे मौगी गे, तू हमरा कहलै कि मालिक धन रोपनी दुआरे आयल छलियै हैं, हम बिन मतलब के तऽ मालिक के काला धऽ लेलियै। लेकिन ई हमरा कहाँ कहै छलै कि हम धन रोपनी के दिया कहे आयल छलियै। ई तऽ बुढ़वा तऽ हमरा बगल में सुत के हमरा एना एना कर चलो दुआरे हम आयल। गे मालिक गलत नहि छै, उ धन रोपनी दुआरे तोरा कहे आयल छलू। रुक हम बतियाइ छी। मालिक ओ हम जाइ छियौ, मालिक, कादो मालिक। केना छोड़ि देबै हम? मालिक रुकू ने, रुकू, भऽ जेतै काज। तू तऽ हमरा पहिले तऽ मारिए देले हन। आँय, एते बेर हम जिम्मेदार छलहुँ आ तब तू हमरा बेइज्जती कऽ देले। कहलियै मालिक, हमे हिनका गलत बुझि लेले छलियै, लेकिन हिन गलत नहि छै। भऽ गेलै जे गलती भऽ गेलै ओकरा बिसल जाउ मालिक, ई बात केकरो गाँव में पता नहीं लगतै। ई बात सब खत्म कर, बुझलही? 4 कट्ठा खेत यऽ हमरा, तू रोपि देबही धान? हाँ मालिक रोपि देबै। केना की लै छी? 700 के कट्ठा आ ऊपर से जे चाय नाश्ता होइ छै से। अरे तुरी के, हाँ ई तऽ भाई के ओकरो से रही छी बड़का छै। हाँ उ तऽ भाई के 500 रुपया हमरा कट्ठा बतबै छलै, ई तऽ भाई के 700 रुपया कट्ठा बतबैया। रौ बौआ, कम बेस नहि हेतै? अरे मालिक कम बेसी की हेतै, जे चलै छी उहे ने हम कहलो। नहि तोहर बात नहि हमर बात, 4 कट्ठा खेत छै, 300 रुपया कट्ठा तोरा देलियो। 300 रुपया कट्ठा नहीं होतै, 400 रुपया कट्ठा दे देतू। छोड़, हम 400 रुपया देलियो हन कट्ठा, हमरा 4 कट्ठा तू रोपि दिहे कनी। मालिक हम सब 2 कट्ठा रोपब, 1 कट्ठा हम आ 1 कट्ठा हमर कनिया। आ फेर 2 कट्ठा के रोपते रे? तोरा हम तऽ देलियो हम 400 रुपया कट्ठा, तऽ रोपबी ने तू रे? 2 कट्ठा लागी दोसर जन खोज लो, हम दुनू प्राणी में 2 कट्ठा रोपबै। हे अहाँ जे पाइ कहलियै से पाइ तऽ हम दैते छी। हैं, आ 4 कट्ठा खेत छै तऽ रोपबै अहाँ, नहि तऽ हम जेबै दोसर के कहै लए। यौ मालिक देह छै मशीन नहि, 1 कट्ठा हम रोप देब, 1 कट्ठा हमर कनिया, 2 कट्ठा भेलै 400 के कट्ठा। रोपबाबे के है तऽ ठीक है, नहि रोपबाबे के है से कहू। अरो बाय, हैं हमरा तऽ बुझियै फेरा में फंसा देलक हन। ई कहै छै कि हम 2 कट्ठा रोपब हम, आ 2 कट्ठा तऽ फेर बचि जाइ छै। एना करै छी, 2 कट्ठा जाइ छी ओ छोड़ा के कहबै रोपि दै लए। एना करू तब अहाँ सब खेत पर बढ़ू, हम ओकरा बजेने आबै छी। कहलियै मालिक गाड़ी लेके आलखिन हँ हमरा सबके खेती पर ले जाय ला। बुझल अहाँ सब के नया पर नियम निकालि रहल छियै ये। हैं गाड़ी लऽ के आयब स्कॉर्पियो, हैं लग में खेत रहतै आ तब अहाँके हम गाड़ी से लऽ जायब। अच्छा छोड़ू मालिक, ई बताउ खेत लग में छै ना? हो रे लगे में छै, रोडे किछेर में छै, जो ने हम ओकरा बजेने आबै छी, जो तू ताबे कर। ठीक छै चल गे चल, खाय ला दे, धान रोपे जाय के छै। पागल भे गेलिया, उ मालिकवा तऽ खाना नाश्ता देबे करते, ओकर खेत रोपे जेबी तऽ अपना घर खाय के कोन जरूरी छै? कहलियन मालिक, हाँ। हमर घर वाला उहाँ ले चल एलै, चाहिए उहो नहीं पियलियै या, जाइते मातर चाय आन देथिन घर से। बड़ा खच्चरिया मौगी है, हरदम बज गेलै नहीं है खेत पर, आ पलीजे फरमाबऽ लगलै हन। डार पर, डार पर। डाढ़े पर दबाबै छी। कनी दम लगा के, जोर से, जोर से। यही से बेसी दम लगाएम तऽ अहाँके हड्डी टूट जाय, देखिए। ओहि दुआरे दम न लगबै छी। काल्हि जे सीमेंट के बोरा 50 किलो के उठैली, बाप रे बुझाइए डाँर में खून जम गेल। जोर से, जोर से। अरे जोरे से दबै छी, कते हाला करै छी। आँय, अहाँके दबाबी के छलक तऽ हमरा घरे कहती, घरे बढ़िया जकाँ दाबा। रसली से, ए, रसली से, ए, धान रोपै लाली, मौगी से देह ततबाबै लाली रे। ए, हे मालिक, केहन बात करै छी? नहीं देखी छी 2 आटी बिच्ची उखाड़ के लै लिया, अब देखियौ तऽ रोपबो कैलिया। देखै छौ कते तू रोपले हन से? अरे तोड़ के देखा, देखा, 4 गो गप रोप देली हन, आ कछमे कते रोपले रे? आय। आयो मालिक अखन एबे कैलिया, आ देखी छी बिच्ची उखाड़ लिया, ओतेक रोप लिया, आ ऊपर से काल्हि के थकनी है। अखनी के कतौ, आ उतारै छै कतौ। कैला तन चाहै छथिन मालिक, अथी से बाजुक न। वाह, काल्हि हुआ तू सब रोपबा हन, खाली ड्रामा करै छै। देखा के देखा, एगो सुति रहल हन, एगो बिया में हाथ लेने छै। आ कहलियन मालिक, हाँ। आब तऽ मातर नहि हिनका कहलियन कि हमर घर ला चाय नहि पीलकै या हुनका ऊँघी लागल छै, पहिले चाय लिया आबथ ना, चाय पी लेतै ना तऽ नींद टूटि जात। हे पहिले रोपू ने, नाश्ता सब तऽ एबे करता, चाह सब तऽ एबे करतै। है रोपू ने पहिले। हिनका कहलियन पहिले चाय लेके आबथ, हम सब पी लेबै तब आराम से जाके धान रोपि देबै। गछ ले छियै ने दू देखा के बट्टा। देखा, कते रही जन सब भऽ गेल हन, पहिले काम करबे ने करतै, आ पहिले नाश्ता आ चाह पीते। चल बड़ हल्ला करी छी, रोपि दै छियै। हँ? अरे तोरी के ई सब एली रोपे, छोड़ छोड़, नहि रोपे, चल चल, नहि रोपे, चल। रे एकरा की भेलै रे? रे कहाँ पड़ाल जाइ छी तू रे? हे हे, अहाँ के भर गाँव में यह दूगो जन मिलल, ई दुनू जन जहाँ जाइ छी वहाँ हम सब नहीं जाइ छी। मैं तऽ कहली 2 कट्ठा हम रोपबै आ 2 कट्ठा ला जन कऽ लै लए है, तऽ हम तऽ चलिए हम जो। रे की बात हो रे? ओहि दिना तोरा बहू से कनी हंस बोल लेले तऽ तोरा मिरचाई लगल रे आ भागल जा रहल छी खेती में तोरा हम बजबे गेलू तोरा हम बजबे गेलू हम ज्यादा ईर में बात नहीं करने तऽ दुनू प्राणी के चीर देबो एते ए हम हाथ में चूड़ी नहीं पहनले छी हम हम फरिया ले देख ले छी हाथ में चूड़ी नहीं ए त कथी है ए, हट, हट। हे, तू सब खेत रोप लाली की बे के लड़ाई करे लाल जा तोरे यौ मालिक एकरा बहू से दिना कनी बतिया की लगलियै जेकरा मिरचाई लागल है एकरा डर लग रहल है कि हमरा बहू के लऽ के भागि नहीं जाय कतौ ताहि ए दुआरे त एना तू हमरा करै। बहू से किया बतियाबे किया ए, तऽ कनी बतियाबे तू बतिया हमरा लेले बहू से खिया गेलो तोर बहू ए, खिया गेलो ए तू देखबे दादा कर नहीं सरवा हाय हाय उठो नहीं हाय उठो नहीं जाए बाप रे बाप देख ठीक नहीं होतो हट हटू ना हटू नहीं तऽ ना आहे मारा जाब हटू नहीं मालिक हटू आय देख ले। हो दैबा हो दैबा ई सर के मारि जेता कटि जेता ओ देबा एलै धान रोपैला मना पिटी कर रहल छै ओए एको बार टोकिहा नहीं अखन से अगर टोक लेला तो उठा के बाजार देबो रे तोरा कह दै छौ हमरा कन्या से दूर रहिए न त हम चीर के रख देबो धान रोपबै छी कि नहि तना हसा तना मारि करै छै तना त हमरो मारि दितो तना हम धान रोपाओ है साल पड़ा जेता हम मारि के रहल छियै अलगे पूछ लै छी रोपबाते कि नहि केना रोपबाबै कि नहि केना ने हम रोपैयै दू कट्ठा तू रोपि दी आ दू कट्ठा उ रोपि देतै रोपि देना सब मिल जुल के चलू रोप दै छियै चलू मुँह ताक ले आ चलू हम अपन दू कट्ठा जाइ छी रोपे अपन दू कट्ठा ओनी रोपा अच्छा ठीक छै यौ ठीक मालिक हाँ। रोपे जाम पहिले बाध चाहिले के आउ ने कखन से आ सब चीज है तऽ पहिले धान रोपू आ चाहो मंगा देब अहाँके। हां तऽ अहाँ जाउ ने हम सब जाइ छी ठीक छै हम जाइ छी जान ले बाप के आल्हु आबि के आबिते साथ मारा पिटी करऽ लगल हन हाय आ चाह ला तोड़ के फरवा देलक हन चाह नेने और मालिक हाय जुआन छै कि कलेक्टर छै खाली फरमाइश करैत रहैया हाय घर पर गेल छलू आ से खूब शानदार हमरा करबेलक हन धान रोपनाइ शुरुओ नहि भेल हन आ तुरन्ते हमरा बैके भेज देलक हन चाह लए चाह नेने आउ जाइ छी चौक पर आ चाह नेने आबै छी की करबै धोछिया हमरा साई के पटेलकै ओकरा बाजार खसतै गे जे धोती हमारा गाड़ी देतै ओकर भतरा मरतै गे चल के धोछिया कदम तर तोरा बेटा के खेबो बरहम तर चल के धोछिया कदम तर तोरा बेटा के खेबो बरहम तर चल के धोछिया कदम तर तोरा सैया के खेबो बरहम तर तोरा सैया के खेबो बरहम तर धोछिया ओए पबना ए, मगरवा। नहीं तो नीक नहीं हो तो कह दे छियो तू अपनो बहू के समझा लेने त ठीक नहीं हो तू कह दै छियो मार गए मार एकरा मार ले लिपस्टिक वाली के मार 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 भाई कूद ओकरा किया किया कहि दुआरे वोट करली ए बहिनी हमर बहू के पटक तोरी बहिनी मार हमरा बहू मार मार अरे बाप रे या चौकी देबो चौकी चौकी देबो या बाप मौकी से फिरे करे तोरा कत तोरी बहिनी बोला गे एकरा धान रोपाई चाहे नहीं रोपाई एकरा दुनू प्राणी के रोपाई ला एकरा दुनू प्राणी हट एकरा दुनू प्राणी के हम रे मत रखना। तोरा सब बचबी तोरा सब बचबी तू नहीं जा चकरा मौगी सब बतियाला ताय धोछा के बेटी हमरा ये धमकी है तोरा छोड़ देब के करिया की मस्ती ये करी तो कोई नहीं छा मोटकी बाप कंट्रोल से बाज लो कथी को हटा ओकरा हटा अपना बो के चल के बेटी हाय के धोती आई तर घर वाला ठुआ दे सुने आवे दी तार के मालिकवा के आवे दी तार मालिकवा के पता खसो न सकै छी ना दो भाई कमजोर छी कमजोर छी त ये न हो आवे दी मालिकवा साथ के ओकरे कूट दे के है बाप रे बाप हाथो पाकैया जोन सब कोने छले आ चाह लऽ कऽ आबै ले है इएह दऽ आबै छै चाह है नहि देबै तऽ धानो ने हमरा रोपत है आ की करबै देनाइयो तऽ जरूरी छै है अरे तोरी के की करियो तोरा रे? बाप रे बाप, देखक तक माल जाल जतबे के लड़ाई के दाल छै। सरवा, ज्यादा गर्मी है सार, हमरा जरे पंगा, हमरा बहुत तरफ तरफ में तो सार हम रे एतबे जे डर लगे तो बहू के बक्सा में बंद क के रखने रह। सार चल, हम अपना बहू के वहां घुमा। खेत में नहीं हगियो, नहीं खेते में हगै छै। रे छै सब रे पता भऽ गेली रे। देखक देखक। आयो आयो। की भेलो रे? की भेलो रे? अहाँ के तमाशा चुप बहन जो लोली बिसी। ए तू चुप सरवा। ए सरवा सब चुप रे। ए आ सब हल्ला करो। ए मार करे लाल ये कि खेत रोपे लाल ये से करे? ए बोले लिया चाप में। पहिले हम फैसला करब। हमर घर वाला कनका एकरा घरवाली से बतियाइए लेलकै त की भ गेलै? एकरा से हम खराब जे हमर से एकरा फुसला लेतै। आय करिकिया मरिकिया होय लिए लिपिज आय आ हमर घर लका दिन फुसला लेतै, कहै छै जान मछली। तुमने तो करिया किया भैंसी कह के केहन छै रे, केहन छै? घर वाला 16 के अपने अथी 36 के अरे के चले। ये 36 के छै त 16 के छोड़ा रखने ये। चार गो दियो मालिक, दियो। केलको आ तहाँ के रहलो केकरो परै। उहे बात ले कुंडली उठा के देख लिया। चार गो बियाह रे केलको तू अपन रे। कुंडली देख रे, हम चार गो। चुतिया हम चार गो कहले रे, तोहर बत पश्चिमी हो, पश्चिमी पश्चिमी। हे भगवान, दू कट्ठा अहाँ रोप दिया आ दू कट्ठा ई सब रोप दिया। पहिले फैसला क दिया। हाँ, कथी को? पहिले फैसला क दिया। सर ए खुट्टा से तू अपने नहीं आ ई रहते, सरवाई हमरे रहते, दुनू चपिया नहीं खुट्टा से। हाँ ठीक है, आब जे सारा ई कत्ता टपले त टांग तोड़ देबे। हाँ नहीं तो सारे का ताले तो टंगरी काट, हाथ तो काट लेबू दुनू। फेर ना कर छै। सुनू इधर। हाँ की को? कहलो। हाँ। चाय ता पिया देलिए। हाँ, हाँ। आ सीधे रास्ता चल जाओ, अहाँ नाश्ता लेने आब चौक पे से जाओ। रे सरवा नहीं कर तू के चाहे पिलियान आ तू के तो नाश्तो के व्यवस्था कर दी रे। अरे जब तक नाश्ता नहीं तो फिर केना व्यवस्था आगे के धान के रोपनी? मालिक, हमरा सब के बात सुन ले। हाँ कथी? हमरा सब लागी नाश्ता लिट्टी समोसा लेके आते, एगो पानी के बोतल आ दूगो मिठाई। हाँ देख तू के बजे चाहे पिलिए आ तू के नाश्ता आ मिठाई सब चाहिए। ए मालिक, हाँ। हमरा ला एगो माजा के बोतल ले ले आइथिन, हम पिए छी तब हमरा रोपनी करे में मन चलू लगै। चलू चलू, नहीं नाश्ता। जा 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 जा, नहीं आइन त बड़े नाश्ता आइन त बड़े। आइन देबै? हाँ आइन त बड़े। चलू चलू चलू, लगी छी काम में। आइन त बड़े। जल्दी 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 लके आओ। अच्छा ठीक छै। ओ भाई, ओकरा दुनू प्राणी के नाश्ता आन देबै, हमरा दुनू प्राणी के मालिक सब ला आइन देबो, एते टेंशन का सब लानबै ना? हाँ हाँ हाँ। सब लानू चाहे नहीं आनू, हमरा दुनू प्राणी ला लके। अच्छा ठीक छै, हम ले लेबो। हाँ ठीक सीधे है, रास्ता हमरा चल ले जाओ। करिया। लिया। ठीक छै, रोप। लिट्टी समोसा आ जिलेबी सेहो ल लेबै। अच्छा, ठीक छै, ठीक स्प्राइट छै। एगो 2 लीटर। बाप यार हुआ आबै त हमरा दगबैत दगबैत हमरा तंग कऽ दै जाय। एक बेर के चाह ला भेजलक हन, एक बेर किछु नाश्ता ला भेजलक हन, स्प्राइट पीतै हम, मिठाई सब खेतै। बाप रे बाप, एहन हम जौन सब नहि देखलहुँ हन। आ एहन जौन रहतै तऽ मालिक अभी के बेचे के खा जेतै सब चीज, खेत पथार सब। है एहनो होइ छै जौन सब पहिले काम केलक तब एहिके मालिक अपने खुशी से देलक पियलक पियलक, आ से किछो नहि आ काम भेल नहीं है। निहुर निहुर कारप गे बहिना गिरमल गिरमल धान, धान रोप का पैसा लेका, धान रोप का पैसा लेका चले बाबा धाम। की बोले भैया रामे राम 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 सीताराम, बाबा हो बिराजई ओरिया देश में। ये कहलिए धोसी से झगड़ा करके हमर बड़ माथा दुखाया त का, चलू माथा दबा दो। अच्छा कोई बात नहीं, यहाँ बैठी। दबाओ माथा। आता धोछियाई से झगड़ा कर ले के दैया माथा टन के ये कोई माथा टन। अच्छा आराम करू, आराम करू। आ तनका आराम सुत करू। रहै छी। आहा दबाओ ये। आब आराम बुझाइया? My के my, माथा टन के ये। कहलियो कि डाँड़ दुखाए हो, चल बाद में रोपि देबै। बड़ा जोर डाँड़ दुखाए, बुझि पड़े हो मोच पड़ि गेलो। लड़ाई जे केलही हन जे ओहिमे लड़ाई नहीं करबै तो केकरो सुतल छलै तऽ ओकरा उठबा के तकर बाद में छनबा के लेलहुँ हन टटका है आ सरे हाल तू तऽ कहै छी जौन सबके बस यहाँ हमरा दऽ देलक हन के आबै के टटका बनबा के लेलहुँ हन। जा जा, सब तऽ सुतल छै, धान रोपनी छोड़ि के आ सब सुतल छै। है है जा रे, इहे आलमा रोपे लाली धान, दोसर धू रोपली धान रे। है सुतल छी से नहीं जा रे, ए उठ ना, इहे आली धान रोपे ले, दोसर धू ने देखे जो रोपे रे। है तका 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 अंगाई बोर करे छै। एलियै? हां। लाउ नाश्ता लाउ। मालिक तू सब हमरा तऽ पेड़ दै छै रे। है आ तब हो दै छौ टैप के बुल, आ तब हने तू काम करे छै। अरे धीरे धीरे भऽ जात ना, कैला अहाँ घबरायल छी? किया नाश्ता धीरे धीरे हेतै ले। जा ये एगो देलकै समोसा खाइला। मारबै यौ मालिक। एले रे एगो, दुनू गोरा बाँटि ले। जा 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 जा, एक एगो समोसा में से दुनू एगो छै तऽ ई हमरा ला छै एगो। के my यौ गॉड। हाँ माता तता अहाँके सनै गेलन की एगो समोसा में दू प्राणी नाश्ता करबै यौ? हे तू धान रोपले नहीं है आ समोसा चाही रे, भरपूर होय बात नहीं। ए तऽ बाप के अलुआ ने रोपि देब अहाँके धान, कहि दै पहिले छी। धान रोप आ थो हम फेर मंगा देब। अहाँके कहने चली ना घरे पे? हैं? हाँ तऽ देलियौ ने तोरा? कहाँ की देली? देलियौ? एगो समोसा से की होतै, एगो कोना में नहि पैसतै। पहिले रोप तू धान सब आ फेर हम मंगा देबो। एगो समोसा में से आधा आधा से पेट भरते होते, रौदा में लोग धान रोपते हैं। वो नहीं खो, ओइसे हमरा कोनो अथी नहीं है, धान रोपलक नहीं है और तबे हमरा तू करिया पेरिया। लेकिन एगो बात मालिक, बहुत कंजूस छी अहाँ, कम से कम दूगो समोसा एगो मिठाइयो तो चलावे के चाही, एगो समोसा में से आधा आधा। अरे सर तू हमर कुटुम्ब छे ने रे, मारो पीटो कर आ तोरा हम समोसा खिबैत रही। ओ मालिक, ई समोसा से पेट नहीं भरल हन, आर किछ चीज के व्यवस्था करू तखन ते अहाँके धान रोपायत, ओना नहीं रोपायत। अजो सरवा से हमरे पेट हास में कत्तो से आबि गेल हन से नहीं के। खालू पका के बाद में नहीं ना अहाँके घर के कोई कुछ कहत। ले पानि पी आ कनी देर आराम कर, और सामान लऽ के अती नहीं मालिक, तब खा पी के तब काम करबे। ओए, हाँ हमरा पेट पेट नहीं भरेलो ना, हम नहीं जेबो, हम कनी आराम कर जो तू अपने रोप ली है। जा तो हम कहा दरवाजा समोसा में कथी होय वाला है, हम सोचबै। जा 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 नहीं फेर सुत रहली रे। है ई आदमी में तो समोसा आनि के देलु खाइ ला रे। अरे मालिक आधा समोसा में की हेतै, और किछ के व्यवस्था करियो जे खा के। पहिले रोप ले रे, व्यवस्था करब ना, पहिले रोप ले रे। यो मालिक हां जा के लेके आउ ना कोनो चीज नाश्ता यार, आधा से नहीं कुछ है, पेट नहीं आ भरल। तऽ पहिले धान रोपू आ तकर बाद हम मंगा दै छियौ। यौ मालिक इधर सुनू। की कह? बात की अलहुआ, अखन आम के सीजन है, जाओ कोनो गाछी वृक्षी में 2-4 किलो कीन के लेने आउ मालदह खाली आ चूड़ा ल लेब, उहे के नाश्ता भ जेतै। अच्छा ठीक छै, धान रोप तू पहिले, हम मंगा दै छियौ तोरा। लेने आब तऽ कम से कम 5 किलो मालदह खाली लेने। हो तोरा हम नेने आबो। 2 किलो चूड़ा। ठीक छै ठीक छै, रोप पहिले। हाँ। अरे जाओ, लेने सरवा आउ। नहीं तने खाली फरमाइश करैया, एक बेर नाश्ता देलियै आनि के तो से खा लेलकै हन, आब भाई के फरमाइश देलहक मालदह आम आनि के दै ले आ तब हम रोपू हम। हाय एहन जौन सब हम देखलू हन, हाय जते खेत नहि रोपायल तते हमरा पेड़ देलक हन। हाय कहाँ चलि गेलै? सात धान रोपे भागि गेलै, हम जागले छियै। कि my गे my, ई बजर खसुआ केना हमरा गोरथारी में आके सुति रहलक बजर खसक दऽ के। गे my गे my, हमर मर्दा बाई मौगी के पजिया के केना सुतल है? ओइ बजर खसुआ के नहि छोड़बै। कर फुटा बजर खसुआ। गे my गे my, तै हम कहाँ चलियै? आँय, ई बजर खसुआ हमरा सरकाई मौगी के संगे के दैया गे। टेटुआ दबा दियौ। देख, ई नीक बात खत्म कऽ देबो। आब की की भेल रे किया लड़ाई करै छी मालिक ये हमरा टांग पकड़ के घींच के ओमहर धऽ देलक आ ये हमारा बाऊ साथे सुतल छल सौतनिया के चक्कर में पियबा दूबर भेलै हो मालिक जी दूबर भेलै हो करू आम नहीं खाओगे आ छोड़ ना हम लऽ के जाए मालिक रे ए, मालिक नहीं लऽ जाए के छै लाओ तबे ना तू सब रगड़ कर भी काम कथी ला खेले रे हाय बुझियो या आम नहीं मालिक, खेबै तऽ फेर या केना या बुझबै आम में आग गिराओ बाजार खसम जा, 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 जा। मालिक पहिले अखन तुरंत बे मारामारी कऽ लै छै आ तुरंत बे मेलो भऽ जाइ छै देखै छ पाँचो धूर रे खेत रोपलक हन खाली खाय खाय कहि रहल यऽ देखक ने कहियो खेलैये नहि छै बाप जनम मे से नहि रे धान रोपेतै कि नहि रोपेतै मालिक आइ नहि आब हो सकी छै कि आम अतेक नहि लोड भऽ गेलै कि आब आइ आराम करे पड़तै काल्हि देखै छी चलू अरे तोरी के कहै छै काल्हि देखै छियै दू गोट बच्चा चलि गेलै रे तू की करबी रे रब्बी कि नहि रब्बी मालिक खाइ दिअ आइ ना नहि आराम से। रोपायत कम से कम देख स्कीम तऽ लोक बचा के रखतै आँय कहलहुँ ये हाँ ई दही चूड़ा ले लै छी घरे पर खाय चलू, खाइ ई छी, कतौ या रह दियौ ने यो मालिक खेत रोपेबे आइ ने खा पी के बरुआर होबै तब ने काल्हि अहाँके खेत रोपे लए आयब आँय बरुआरे नहि रहबै हमरा सबके तबियत खराब भऽ जेतै ओना जते लड़ाई झगड़ा भेलै से बात अहाँ। नहीं देखलिए है केना लड़ाई झगड़ा भेलै तऽ ओहिमे मोच पड़ि गेल है डाँड़ में ना बाप के आलू के निकले कहब, हमरा मालिक 500 रुपया दे दियौ न तऽ जाइ छै तऽ कथी दबाइ दो दे 500 रुपया कथी के साथी में खेत माल रोपे कइने ने से चलिए डाँड़ दुखाइया मालिक बड़ा जाओ जे मार रखा तकरा कोई 500 रुपया दो दैले चलिए चलू काल से औतै औतै कोई बाजार खसो मालिक बा धान रोपे ला कहे तऽ बाजार नहि खसा देबै हम चल तब सर के के बतेबै जहिया एतै तहिया चल तोरी बहिनी बाप रे बाप एहन ने हम जौन सब बुझै छलू कोनो हमरा फायदा भेलै सबसे आय 500 रुपया देबै के खाइयो लेलक हन आय आ खेतो नहि रोपायल हन पाँचो धूर नहि रोपायल हन आय आ चारि गो बजेला से हमरा की फायदा मिलल हन आय देखलियै दर्शक बंधु केहन केहन जौन होइ छै चलाक आय।